जाइते थाइ पर हमरा निकल दे मर्दवा के त केबो निकल चाबी दऽ दियौ। ले ले कहाँ जाइ छै भाई? ताकै छै केमरो आ निकलै छै केमरो। हम लोग के ताकै छै कि कोई हमरा मिले ताकि हम चाबी दऽ दी, ताकि अहाँ के चाबी दऽ दो फेनो बाद में। बुझा। हाँ। चाबी, चाबी कथी ला ककरो दै लए जाइ छै? चाबी एहि दुआरे किया कि देखियौ यो हम जा रहल छी, कनी हमरा काम यऽ। मारबै आइए। हाँ। कतऽ जा रहल छै बैग तैग टांगि के? नैहर जाइ छी, बहुत जरूरी काम है, कनी हमरा जाय दिअ। नैहर? हाँ, नैहर जाइ। बुझा। बाबू फोन केने छलै। आइए कोनो एहन बात होइया तऽ यहाँ अपने मने बात कऽ लै छी, अपने मने निकलि जाइ छी। बाबू फोन केने छलै, बुझलियै? अरे कोई फोन केने छलै तऽ हमरा एक दिन पहिले कहितू न। फोन करके हमरा पैसा अहाँके कौड़ी हम काल्हि- व्यवस्था कऽ के अहाँके दैतहुँ। हमरा ला है 200 रुपया, हम चलि जेबै। छै। छै हमरा 200 रुपया। बुझा। हम जाइ छियै, बड़ जरूरी बात है, हम जाइ छी, किया जाइ छी, कदैया कदैया। ठीक है। बाप रे बाप। ओरिया के जायब। अच्छा, हाँ हाँ, हम ओरिया के जेबै। कहलहुँ कि अंगना घर बाहर लेने छी, अंगना घर बाहर लेब, चूल्ही चौका नीप लेब, हे बर्तन सेहो माजि लेब। कहलहुँ हाँ, जाइ छी हम। जाओ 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 जाओ। जा जा यौ, बहनी के ना, बहनी के सीट में नहीं छोड़ब, बुझलियै? आंगन में नहीं छोड़ब बहनी के, बहनी के ओह में राखि देबै ओतऽ। हाँ, आ बाल्टी में पानि भरि के से राखि लेब। राति राति प्यास लागत तऽ कतऽ जायब? खाना बना के दालि भात तरकारी खा लेब। हाँ, खा लेब। अरे हमर चिंता किया करै छी अहाँ? जाउ ने ओरिया के। अच्छा, हाँ, हाँ। जाउ। बुझल, दूध के एक बेर औंट देने छी, एक बेर आर औंट लेब, नहि औंट बने तऽ फाटि जेतै दूध। बुझा, ये तऽ दूध बिना औंटले हम खा लेबै। एक बेर औंट देने छी, एक बेर आर औंट लेब से कहलियै हम। चलै छी, अपन ख्याल रखब। जाउ जाउ जाउ। अच्छा, ठीक छै। औंट लेबै हम, जाउ जाउ। जा। औंटे तऽ ए, नहि पीबै। कहली कि एहि बड़का टोकना में लेबा लगा कऽ एहिमे कनि धान उसने ला धऽ देबै, चाउर कुटबे के छलै हँ, बुझलहुँ? हे भगवान। एक और नहि कोनो काम ये? अहाँ कहै छलै तखन से हमरा अच्छा, बड़ जरूरी। ई साड़ी, ओ साड़ी उतार कऽ चपुत के राखि देबै, बुझलहुँ? ई साड़ी चपुत के राखि देबै, हम चलै छी, जरूरी काम छै। अरे भाई, जते जाय नहि या तते मौगी सब आइ कामे अढ़ा के कल जाइया, कामे अढ़ा के कल जाइया। बुझक तऽ एकाएक ही कल गेलै आ देख कते काम हमरा दऽ के चलि गेल। ई नहि कयल है, ओ नहि कयल है, ई चीज राखि लेब, ओ चीज राखि लेब, एना कऽ लेब, ओना कऽ लेब, आ सबटा काम हमरा अढ़ा के चलि गेल। आँय, आब अङ्गना घर बाहरिए पड़तै, नहि बाहर के गेल है तऽ साँझ मुन्हारि साँझके जेबै बाहर, बाहर अयलै अङ्गना घर देख तऽ केना केना है, केना अङ्गना घर। आँय, कम से कम झाड़ू मारि देने रहितै तऽ कते नीक रहितै। आ से देख ओनाहिते छोड़ि कऽ चलि गेलै। मर्दाबा भऽ के हम करै छी, हम करै छी जे मौगी के भाई। चाही से हम। ओ जनाब भाई, मत तोरी बे हे। की भेलै तू भाई? झाड़ू बात झाड़ू बहारू कर दे अंगना में। तऽ की करियै मनसुखा भाई? मोगिया आदमी छ, मोगी वाला काम किया कर छ हो? दूध तोरी के मौगी वाला कहाँ काम करै छी हम? कहियो करबे नहि करै छलहुँ। किया? आइ भौजी करै कतऽ गेलै गे? हौ, की कहै छ भाई? की भेल? हौ, हमर कनिया गेलै नैहरा, कहलकै अर्जेंट काम यऽ, ताहिके चलते कतऽ तैयारी भेल चलाव भेल छ कहू? कतऽ कहाँ जाइके चलते? ए महापुरुष बगा, तोरा पता नहीं छ कि आइ करवा चौथ है? आइ करवा चौथ है? हाँ। पूजा कहू, हमरा से मालूमे नहि छलै। हाँ, वएह जाइ छै मार्केट, हमे छै करवा चौथ के सामान खरीदे ला। हम कहलियै तोरा साथ कऽ लेते, दुनू भाई चलती। बुझा आइ हो, आइ करवा चौथ पाबनि छै तऽ हमर कनिया किया चलि गेलै नैहरा? हमरा तऽ किछु समझोमे नहि आबैया। कनिया तो नैहरा चलि गेला आ कहै नहि करवा छियै। चौथ के दिन में? कहै नहि छियै तब ने हम झाड़ू मारि रहल छियै। ए मर्दे कहीं के हो, तू तो एक नंबर के बुद्धू इंसान छ। तोरा बुद्धू बना के तोहर कनिया चल गेला। है, ई की बाजै छ भाई? सही बाजै छियै। अरे करवा चौथ में लोग पत्नी अपना पति के अथी मुंह देखे है ना, पावन करे है, घर पर रहे है। हमरा तो ई बुझाय है तोहर कनिया कहीं नैहरा में कथी कथी कहे के मतलब। हे, ई सब बात नहि बजा तू। ओ ओ ओ कौन तू अंधेरी दुनिया में जिए छ? ओ सही को हमर बात सुना। अरे भाई, कथी ला तू हो हमरा दिमाग के खराब करै छ? बुझी। जाना, आब हमर कनिया नहि है तऽ के करतै करवा चौथ पाबनि? आँय? बुझी हो, हमरा कनिया देखक हमरा अथी व्रत करे ला वो घर पर है कन, ओकरा ला सामान खरीदे ला कि हमर रात में मुंह देखते है ना। हाँ। आ तोहर कनिया चल नहिरा में, हमरा तो बुझाय कहीं नहिरे में तो पटेन तो नहीं छ। है। हाँ, है। तें दुआरे भाग गेला बहाना लगा के यारवा से मिले ला। मरबै। हाँ हाँ। की बाजै छ? जल्दी में खेला तोहर कनिया जल्दी में? हाँ, से तऽ धरफड़ी धरफड़ में? हाँ। है ना? कहलकै बड़ अर्जेंटी काम या हमरा। उ जहाँ का अर्जेंटी काम, अब ऐसे बढ़ के अर्जेंटी काम की की अर्जेंटी काम हो सके? हाँ हाँ, अरे टाइम देन होता है कि सवेर सकाल अबै छी हम तैयार होके अहाँ रहब अहूँ चलि आयब तें दुआरे भागल गेल हन छमकल अर्जेंटी में बुझै छ कि नहि से तऽ सही बात कहला हो मनसुखा भाई एना आंधी तूफान जकाँ एकदम बिहाड़ि बनल छला नहिरा जाइके हाँ मत पूछ अरे वह घर पर लेडीज करे है जेकरा यरवा से मिले के रहे है टाइम देने रहे कि वह वक्त में पहुंचे के है हमरा तऽ से मालूमे नहि छल हो भाई आँय बुझा के ओहो करवा चौथ के दिन में उ नहिरा किया गेलै हाँ लोक नहिरा से सासुर आबै है कन अपना स्या घर आबै है हाँ से स्या के हम चालन में मुंह देखब राति में। हमर कनिया गेल छलै नहिरा ओ आइ के दिन चलि एलै भिनसरे भिनसरे आ हमर ओकरा कनिया करवा चौथ है आ हमर कनिया हमरा छोड़ के नहिरा चलि गेलै एहिके मतलब बुझल जरूर दालि में तोरा काला छै छोड़ के जे गेल तऽ मर दे हे इधर आबा इधर आबा ना सही बात कहला ओ। मनसुखा भैया सही बात कहला बैठा देखक दिन समय है खराब आइ काल्हि के देखे छक लड़का सबके देखे सुन्दर सुन्दर लड़का सबके आब भागि जा है एक बार लड़का सब एना ओना केलक वएह में पटि गेल हमरा तऽ बुझा है कहीं शुरुए से ने तोहर कनिया के चक्कर हकन नहीं राखे हाँ एकदम सही बात कहला हाँ। एकदम अरे सही आइ बात काल्हि कहला। कोई अथी घर वाले मेरे पति के ना खुलता बात नहीं बताबै छै बतेतै तऽ मारतै नहि ओकरा सही बात एलक कि ने सही बात तें हमरा से छलबाजी कऽ कऽ ई मौगिया ई स्पीड में ओकरा जेना नहि लागै है कन की छूटल जाइ है ट्रेन छूटल जाइ है कि हाँ। बस छूटल जाइ है तेना ई हमरा से भागल हन बुझ आ हँ। ओ की हमरा बिन बतेने ई अपने मने तैयार भऽ कऽ निकलल जाइ छल ओ तऽ शुक्र मना तोरा तऽ बता दिता तऽ पता नहि चल जेतै तोरा हाँ? अरे तोरा कहीं बतेल कहाँ कहे चोर चोरी जे करे है तऽ बता के नहीं करे है अखनते हम जाइ छियै शर्ट पेंट पहिरै छियै आ नैहरामे जाके मौगिया के तेरह दासा नहि कऽ देलहुँ जल्दी जा जल्दी जा तऽ एक बाप के बेटा नहि मार्केट नहीं जबहक नहि आब हम मार्केट की जेबऽ कपार तू जा घर ठीक हम अखन के अखन हम सासुर जा रहल छी आइए भौजी कैला ने दर्द शुरू भऽ गेल गए की भेल छल की कतौ कहू? गिरऽ पड़ल छलियै की नहि दाइ की कहू करोट भऽ के छल सुतायल तऽ दर्द उखड़ि बुझ आइए भरल पेट धिया पुता है कुगर से सुतबै तऽ नहि तऽ ने दर्द उठऽ लागत दर्द होए लगे ना बड़ सम्हारि के रहऽ पड़े है उठऽ पड़े है बैठऽ पड़े है बुझल ई आइ हो बाबू तू कते धरफड़ा के हमरा फोन केलक कह तऽ हम कहै छलियै बाबू बाबू की भेलै नहि भेलै आँय कते धरफड़ा के हम घर से निकल चल तोरा लेहमानो के कुछो नहि कहलियै बस हम निकलि गेलियै घर से ए दर्द तते होइ छलै से हमहूँ भाइके बेचैन भऽ गेलहुँ किछु भऽ जेतै तऽ हमरा डर होइ छलै जब भौजी के एहन छल पेट में धिया पुता छलै भरल पेट बच्चा है क्या तो माय के कहिया जेतै सिमरिया कल तऽ हम ई मास केकरो करऽ बाद करब में नहि मास जेतै करै लए अगला साल मास करऽ नहि जेतै दाइ से अगिला नहि साल पूछै देखब है हम केकरो एबरिये जायब। नहि कहैत रहै छी माय के रोकत केकरो जान से बढ़ के तोरा बुझे सुझावे है कुछो हमरा तऽ किछु नहि बुझल आबै तेँ ने हम बजा लेलहुँ तोरा एकटा महिला रहना एहन घर घर में जरूरी छै से तऽ आँय? सहिए मे कखनी कहै की होतै नहि होतै आब कोन कोन बेसी दिन बाकी है भौजी के होनहारी के से तऽ सहिए मे कहै छी कखन की हेतै से कोइ नहि जानै छै तो दुआर बुझत गे दैया गे दैया हम कहै छलियै बाबा बाबा की भेलै हॉस्पिटल लऽ जाय पड़तै कि कतऽ लऽ जाय पड़तै हम से सोचै हम छलियै तऽ अपने तंग भऽ गेलहुँ ओकरा पीछे खैर चिंता नहि कर आब आराम लगैया ना दर्द तऽ नहि ने होइया हाँ दाइ स्थिर होइए आब की कहू कहे आराम से सुतल करब बैठल करब आ कनिको कुछो होत तऽ डॉक्टर से देखा लेब नहि तऽ लापरवाही करबै तऽ धिया पुता के कुछो भऽ अकेले जेतै हम केना कथी करबै ये दाइ अरे हम छी ना हमरा फोन कऽ के बोला लेल कर बुझले अखन नहि रहबी गे हम बाबू आइ केना रहब आइ तऽ करवा चौथ छै ने छै तऽ कतहुसँ पाबनि कऽ सकै छी से तऽ बात छै लेकिन तोहर मेहमान नहि खिसियत आइ जे रहि जेबै तऽ कहलिए दाइ मेहमान के तऽ बोला लिअ ने रहि जेतै की भऽ ओ जेतै तऽ अयथिन घर पर फेर मालो जाल छै ने भौजी आइ आँय मालो जाल छै ने बाबू मुड़ी पर साड़ी लू हँ एहन की कर दर्द से हमरा हम मरै छी अकेले रहबै तऽ हेतै कोनो बाबू परेशान भऽ चिंता जेतै नहि कर ने दर्द उखड़े माय गए भौजी चिंता नहि करू चिंता नहि करू बाबू तू नहि घबराना हो हम चलि एलियै ने अच्छा, तू हमरा चिंता बड़ नहि कर। डर होइया। अखन छियै ने हम आ दोकान तू बंद कऽ देने छह हँ अखन बंद छै आ तऽ तू जा दोकान पर हम भौजी लए छियै जा तू। ठीक छै हम जाइ छी तू भौजी के चिंता कनिको नहि करिहा ठीक छै ठीक छै ठीक छै जा दाइ एना केला होइए अच्छा ओनाहिते होइत रहै तऽ लात मारत रहै पेट में आय ओनाहिते अहाँके होनहारी के टाइम चलि आयल तऽ लात नहि मारत अहाँके कथी छोड़ि देत आय ओहिमे से लात मारैत रहै चिंता नहि करू कनिको सब ठीक होतै हम चाय बना दू अहाँ ला ठीक है दाइ केना लेकिन अभी जेबै हमरा दर्द कर अच्छा ठीक है हम अतै छी नहि जेबै कतौ आई जाते हैं ससुरवा के दुकाने पर 10 टा बेइज्जती करेंगे 10 टा बेइज्जती करेंगे क्या समझता है ओकर बेटी खेलाए रहे हमर ससुरबो सेहो खेलाड़ हो गया खिलाड़ हो गया ए बाबूजी की भेल यौ नमहान की भेल बात एक नंबर के कुत्ता है आप हम एक नंबर के अहाँ बछुल्ला कुत्ता है छी यौ। हाँ। ज्यादा गरमे लाबै छी बात मर्डर कर देंगे सबको हम फिर क्या बोल रहे हैं सबको मर्डर कर देंगे क्या सोचना समझ पड़ेगा लिया है? आपको मर्डर करने के लिए क्या बुझ रहे आपको एक नंबर का हरा संघ है कुल्हाड़ी के बेट है आप हम नहीं है आप में है लाज तो लगबे नहीं करता है कथी का आपको लाज लाज तो लगबे नहीं करता है हमको कथी लाज जाइए पाती तो हाँ कहाँ गए कथी ला अथी हो गेलियै यौ कथी ला एते पिता गेलियै अरे काहे न पिताएंगे मैं काहे न पिताएंगे आप ही बताइए तो हैं? यकर बेटी जो है अपना मन से चला आया यहाँ पे हाँ आज देखिए करवा चौथ के दिन है आज से करवा चौथ के दिन में देखिए कहाँ से कहाँ चला आया तऽ अथी से के करियै छोड़ तऽ दिया अथी घरे से पर। रहबै, कि एते झमेला करबै एते हल्ला गुल्ला करबै तो हमरा पुतहु के बच्चा होय वाला छै तऽ औतै कि नहि औतै बात बात की करते बच्चा होने वाला खेल खिलाते हैं हम खेल खिलाते हैं। अरे यार तो बेटी फ्रॉड है यार बा भतरवा नंगाया है करवा चौथ मनाने के हाँ लिए। भाई के लफुआ है हमको भाई के बेटी भाई के बढ़िया है कहाँ है आपका बेटी कहाँ है चलिए ना अंगना में है कनारी दिखाइए आपका बेटी कहाँ है बात करता है आप बात करते हैं किसी लबर किसी लबर बेसी बजिएगा तो आपको ना लबर लबर बोलिए आपको भी उठा के बाजार देंगे आज तो कचरा बेटियों को बजाएंगे। पाती पाती डाल देंगे कहाँ है बेटी बेटी को बताइए देखिए क्या हो रहा है है। देखिए क्या हो रहा है देखिए क्या हैं? हो रहा है खेल खिलाते हैं आप हैं? सरोजनी जी खेल खिलाते हैं खेल नहीं खिलाइए खेल नहीं खिलाइए सबको सिक्का बुद्धि किया जाए है ना सिक्का बुद्धि हम कथी सिखा बुद्धि किया है कथी सिखा बुद्धि किया है फल कर फल कर कर रहा है अरे बात की है के देखी तो हम के कला खिसियाई छी अहाँ यौ के बात है मोकी ये ले कथी अब तो ना बाहर सके छी हमरा गए हाय अब तो ना बाहर सके छी ना कुछ आंख देख उठली हां आँख आँख देख के हाय आइ तोरा नहीं पता छौ कोन पबनी छै आ से छोड़ के तू नहीं रामे एला की जा एला आ तू बात की छौ तोरा नहीं रासे अहाँ कथी बजै छी यै मेहमान हमरा तू सिखबै छै बात कथी छै मेहमान सुनू नहीं ने हाँ अकर नहीं सुनेंगे किसी को बात सुनू ना कथी अहाँ के समके उनके चल आ तू गेल नहीं रा एला से एला की है बुझो यारबा भतरबा से मिले ला फेर बजैया गलत बात आ करवा चौथ के दिन छै तना तू तब एला हन यारबा भतरबा से ये हमरो पता चल है तू देखै ले हमरो पता है करवा चौथ के दिन है के के यारबा भतरबा कुछ आंख देख लिया कुछ आंख देख लिया नहीं। हमे कोना गेल छी अहाँ हमरा हमरा राधे नमाना हमरा बड़ देखले जाइ छी अहाँ के कथी कहलकै हाय क्या क्या कथी कर पूरा नाम है कथी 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 दूर क्या रहो ना। क्या करिएगा क्या कथी कहलकै के कथी कहला के क्या की कहला सर कथी बात कहलक करके के? से अहाँ आखिर कहियो तऽ किया एलियै अइला किया एलियै किया एलियै हाय, हमरा बिन बतेले किया देखियो एलियै भौजी के हालत देखियो भौजी छलै कुगर से सुति रहल छै भौजी के पेट में दर्द उठि गेल छलै अच्छा आ बाबू हमरा फोन करके से दाई ना ना बात तू जल्दी आ से बात छै तै दूर धरफड़ा के हम भागली ओतऽ से आइली कि की भेलै नहि भेलै भरल पेट बच्चा है, अगर एना में कुछ भऽ जेतै तऽ लेनी के दिन तऽ पड़ि जेतै कि नहि आ माय गेलै सिमरिया मास कर माय है ने घर पर बाबू की बुझे है हम एलन में की बुझबै बुझे कुछ बाबू ताहि दुआरे हम धरफड़ा करेली कि बाबू बाबू भौजी के की भेलै नहि भेलै केना है नहीं के एको बार बता दे के चाही ना अहाँके ये हम धरफड़ा के अपने बिसरि गेली तऽ अहाँ तऽ कम से कम पुछि देना कि हाँ, की बात है कला धरफड़ायल छियै एते एते बात अहाँ बिसरबे नहीं केलियै अंगना में झाड़ू मारनाइ से बिसरबे नहीं केलियै कहलियै चार पर साड़ी हमर पसारल है उतारि लेब उ बात बिसरबे नहीं केलियै टोकना में जे कहलियै हमर धान बात तऽ छोड़ू अहाँ के के कथी कहलै ये जे एहन बात हम बस यार बाप भतर बात चलनी में मुंह देखाई भौजी भौजी सरवजनी जी की भेल छौड़ा लाइत मारे है मन की कहू मरल जाइ छी नहीं नहीं छौड़ा लाइत मारे के है लाइत मारे खाए लगे दर्द करैया दाई कुछ करू ना चिंता नहीं ये वो नहीं रे सर बेटा रे तू किया लात मारे छी अहाँ से बात करत नहीं अहाँ से बात करत अहाँके फोन नंबर नहीं देने अहाँके फोन से बतियात आँय अहाँके ई बात के कहल हमरा कले कहलिए रुआ भतर वाला एली तो मुंह देखे ला चलन में कला करबा सब कले कहलिए सोचे दुकान पर घिना देलक हन। ई ई आदमी के सामने में को हम की करू की करू यहाँ के आँय हमरा नहीं पता है के करवा चौथ है तो करवा चौथ रात में न होय के दिन में होय है हम कहलिए जाइ छी भौजी के देख सुन कर सवेरे से काल चलि आब तब रात में करवा चौथ करम आ से यहाँ कहै छियै यार बा भतर बा ये ना वो ना फलना चिल्लमा बात बुझा नहीं है ना पहले एक टांग पर नचे लगै छियै नहीं हमरो माथा में किछ से किछ भरि देलक हन उछाड़ा मन सुखा नहीं है मन सुखा के बात पर हाउ तो अते उड़े छियै यार उ या कहि देलकै से करवा दोसर चौथ के बात दिन में पर लोक उड़ैया। नहीं मन राखे सुखा के बात पर आबै कान आ तोरा लग से भौजी चलि गेला नहिरा। कहानी कि वही दोगला कुत्ता के बात पर अहाँ उड़ै छियै। ये उ त केकरो सुखी देखऽ नहीं चाहै है। केकरो घर में जब परिवार मेल मिला से चले ना तो चाहे फूट के लाके डाली जे सब परिवार अलग अलग होते। आ ओकरे बात पर हेले लड़ेला। आय के बाद अगर कहीं भी हम जाब तो हमरा से बिना पूछल हमरा पर इल्जाम लगली ना तो हमरा से बुरा कोई नहीं होते। पकौड़ा जी का नाक है तकरा लोही लगत है उथुर रहा हम। हां आ एक बात अहाँ सुन लिया। कथी? अगर घर से कतौ निकलै छियै हां तऽ कम से कम क्लियर हमरा बता के जायब। तऽ ये ना प्यार से पूछ सकै छलियै ना, बता के जेबै हम। हम कोनो पागल छी, जल्दी जल्दी के चक्कर में बिसरि गेलियै या। जल्दी जल्दी हॉस्पिटल लगा भागू ना। पकड़ै छियै। अहाँ बुते की होत? अहाँ बुते की होत? अहाँ अथी कर देबै। बात करे के हम देखै छी भौजी के। देखियौ ने तऽ ये। चिंता नहि करू। चल तऽ बाप घरमे। रे बाप, चल तऽ। ई की भऽ गेलै हमरा सरोजनी के? पाबने के दिन में देखा केहन बात भऽ गेलै। चिंता नहि करू भौजी, चिंता नहि करू। दर्द उखड़ि रहल छै बुझा। आब की हेतै नहि हेतै कुछ नहि बुझाइ छियै हमहूँ। बाबूजी। हँ। एनी आबथु ना। कहलियनि की? महीना पूरा है ना? पूरा महीना छै सरोजनी के। हँ। अच्छा, कहलियनि अगर छौड़ा हेतै तऽ की नाम राखथिन? आ पहिले हेतै तब ने नाम चुनबै। अहाँके की विचार यऽ, कोन नाम? हम तऽ कहलियै कि हमरे पर नाम चलै जेथिन, जेना हमर नाम है चूनालाल। हँ। तऽ अगर कथालाल। तऽ कथालाल नाम राखि देथिन। ओहो ठीक रहतै अहाँके, चूनालाल कथालाल ठीक रहतै ना? हँ हँ। आ कहलियनि छठियारमे कथी कथी के भोज करथिन? भोज करबै पक्की के, मिठाई रहतै, पूरी रहतै, तस्मै रहतै। अच्छा। सब्जी रहतै। हँ। ताहि सबके चलते धूमधाम से। दूध तोड़ि के ई सबके छोड़ि के हम तऽ कहै छियै रहु माछ के हँ आ बासमती के चाउर के भात चढ़ै देथिन। तऽ ओ तऽ आओर बढ़िआँ भेल, कम्मे मे हमरा भऽ जायत। हँ हँ, एक नंबर रहतै। शॉर्टकट मे हमरा निकलि जायत। हमरा तऽ आब एहिके चिंता यऽ। हँ। देख लियौ सब्सक्राइबर बाबू, आब अहेँ सब कहियौ, एने छै करवा चौथ के तैयारी, आ एने हमरा सरोजनी के छै बच्चा होनहारी। आब कहियौ केम्हर केम्हर के हम की करियै, केम्हर केम्हर करियै? एम्हर करवा चौथ के तैयारी करबै कि एने हम सरोजनी के बच्चा होइ है ताहिके तैयारी करियै यौ? आब अहेँ सब कहियौ। लेकिन हमरा सरोजनी के बच्चा भऽ जायत तऽ अहाँ सबके छठियारमे जरूर बजायब, जरूर अहाँ सब आयब छठियारमे। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ?